छौ छी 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 छी। लागैया पूरा मिथिलाञ्चलमे धोती हमही टा पहिरै छियै सबटा कुकुर हइ गेलैया कतौ जाकऽ आ छोच करै लए हमरे धोतीमे आबैया कुकुर सब ओ बेवड़ा आयल कपड़ छिल्ला धोती फाड़ि देलक हमर घिनबै छै तूहो सब बेवड़ा कहीं का भरि दिन सबटा एके ताली थाली के छट्टा वट्टा सब छ आ कथी हुलकी मारै छ मारै सब इलेक्शन में नेता की जीतल दारू पी पी कऽ धोतिए पर मतलब काल मटराइ छलै धोतिए सब फाड़ीमे लागल छलै हमर नाकक नेता धोतिए पोसता लफड़वा कहीं का सबटा दारू पी कऽ बहस गेल आइयो तू कोन सुधरल छ तू हो तऽ काठ परस में दारू पीबते छ बुझल नहीं है हमरा हम तऽ नुका कऽ पीबै छी सबक सामने मे थोड़ी ने पीबै छी लेकिन पीबै तऽ छ ने केओ बुझै नहि ने छै लेकिन हम तऽ बुझै छियै लेकिन हम अपने पीबै छी दारू बुझलह कहि देलियौ हम जे हम पीबै छियै ताहि दुआरे तू बुझलह तू कहिया कहलह हौ तोरा अपने पीबैत देख लेलियौ एक दिन हम आ जहिया ओ दारूके पैसा दू थापड़ मारलियो आ कहलियै दारूके पैसा दोकान चलाब दिल्लीसँ जे कोरोना टाइममे आयल छ दोकानो नहि चलेबह की परिवार सब भूखे मरतो किया मरतै तऽ कथी जहर खुएबक परिवारके पेट पोसै दुआरे मोछ दाढ़ी वाला लकड़बग्घा कहीं का यौ कहि रहल छी लिमिट मे बाजू कथी हाँ लिमिट मे बाजू नहि बाजो लिमिट मे बहस भऽ जायत अहाँ सने हमरा तऽ बहस तऽ भए रहल छौ वएह तऽ हम चाहै छी बहस हुए तखन ने नाटक आगू बढ़तै फेर बेबर आबि गेल कि फेर धोती फाड़त हमर रो बोतल टेढ़ भऽ गेलै रो हे धोती टा नहि फाड़िया पहिले कहै छियौ मफलर फाड़बाक छौ तऽ फाड़ अनकर छी तू के छै रे बपौती हम जे छी तोरा कोन मतलब छौ रे किया रे एतऽ किया छै रे तू ओतऽ किया छै हम एतऽ छी तऽ तोरा की होइ छौ रे तोरा की होइ छौ रे हम दारू पियै छी रे हमहूँ तऽ जल पीबिते छियै ओवरडोज भऽ गेलै हिनको एह कपड़ छिल्ला कहीं का लॉकडाउन की भेलै सबटा नीक नीक आदमी हमर दारू पीबऽ लागल यौ दारू छोड़ दारू छोड़ मरि जेबै रौ मरि जेबै किया डोबै छौ तोरा हम दारू पियै छियै रौ अगर पीला हमरा सामने मे आ कहै छै नहि पीलहुँ हँ कखन देखला दारू पियै छियै अखने रौ जे भाई साहब के धोती घीच लेली मैं अभी मर के चलो तू हो बिगड़ के लॉकडाउन में आ बाप रे बाप मोदी जी के ने करावे लॉकडाउन में सबटा दारू पीबा के काम बुझा देलकै मैं गई एकरो लाइक गेलै ना हम दारू पीने छियै दुकान बर्बाद कर देलकै रो अच्छा रो हमर दुकान किया तोड़ देला रो कहिया से दारू पिया लगलियै की रूम दोस्त की कोई जलू रो की हिंद पहिले तू लैपटॉप पर पढ़ाई 5 रुपया छै नी विद्यार्थी लगा के देलको